जहिया से बाहर से अलैया एको बेर ने घरे रहै छै, भरि दिन दोसे महीम में लागल रहै छै। माछ आनि कऽ धऽ देलकै यऽ, कहलकै कइने रहब दुनू प्राणी बैस कऽ खायब। माछ तऽ सेरा कऽ पानि पानि भऽ गेलै, अत्ता पत्ता न है कतऽ गेलै यऽ। तते जोर से भूख लागल है, मन होइए कखनी खा लू। एते दिन पर बाहर से ले केना अकेले खा लिए? अही लागी जे झगड़ा करबै तऽ कहते ई तऽ हटोगरी झगड़ा करैत रहैए, बड झगड़ा करबी आई अति तऽ भरि दिन बोलैत रहै छै। रे बाहर से एते दिन पर कमा खटा के आले घर परिवार में रहब कि हटोगरी संगे साथी ला रहते बौआ? दोस्त छियौ यो दो गे my, गे कहाँ ना कहाँ से पेट पोसा टपै गेलै। हे अत्यक खाइ छी कि कहू, कहियो कोनो निमन चीज जे खाना बनाउ दौड़ कऽ चलि आइ। केना एकरा गमक चलि जाइ छी से नहि जानि, बजबे नहि करबै। दोस्त घरे नहीं छियो दोस्त? अरे वाह दोस्ती नी आ दोस्त रहितै आ ओते जोर जोर से हल्ला करै छी तऽ बजतै नहि। अहाँ बौकी भऽ गेलियै, बोलऽ के चाही ना। हम कहलियै दोस्त के खोजी तऽ दोस्ती नी कैला बजतै? अरे वाह दोस्ती नी, अहाँके मजाक बोले करब ये। तऽ दोस्त ना है घरे? नहीं घरे नहीं। अरे वाह कतऽ गेलियै? अब जहिया से बाहर से ले दोस्त के मन कहाँ लगैया घर में, उ तऽ घूमते रहैया ना। ए एगो काम छलै दोस्त, अब दोस्त भेटतै तऽ कहती। हमरा से होय वाला है तऽ कहू, आ नहीं तऽ होय वाला तऽ अहीं से है, लेकिन केना कहिए? जाय लगबी तऽ अपने बजती कतियाउ न खाउ न। आ ठीके है दोस्ती होते तऽ हम जाइ छी। हाँ जाओ। आ दोस्त उम्हरे भेटतै ना? हाँ। तऽ उम्हरे बतिया लेबै। होते। जाइ छी, बजती की मुंह झरका देबी, खाय ला देबे नहीं करबी आई। हो बाऊ कहाँ बजबे? ई बार जाय वाला कहाँ बजबे? अपने जाय पड़ले दोस्ती नी। हाँ दोस्त। माछ बनेली है। आइयो दोस्त, ओहि जन्म में बिलाय रही। नहीं तो बहुत टोला गम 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 करी। अहाँ के घर तो वही टोल पर है ने, ओतना धरि ला अहाँ के गम केना चलि जाइया? दोस्त के प्रेम प्रेम खींच के लय अबे है। ए मतलब कहियो हम नीक बनबै छी खाय पिए ला, अहाँ के बुझा जाइया जे दोस्ती नी घराय नीमन चीज बनल है। ओ खा खा जबै दोस्त। आहा हे दोस्ती नी। हाँ। हमरा मुंह के बात अहाँ कहि देलिए। हे बड्ड भूख लागल है, कनी जल्दी से लगाओ। खियाब दोस्त की गदैया गदैया दोस्त अलैया आ बिना खैने जते से भ सकै है? नहीं नहीं, हे दोस्ती हमर एते बढ़िया है, कहियो अलिए ना तो भरि कोख खिया के भेजलकै, भरि पेट। लगाओ लगाओ दोस्त। हाँ। माछटा बनल हवे, भात बाकी है त केना सोझे लगाओ कहै छी? भात नहीं बनल है? नहीं। जा भूख लागल है। हे दोस्ती। हाँ। बनाओ ना तो भात बनबा में कते टाइम लगते? ए अपने बैसबै? हम बैसे छी ना। होते दोस्त बैस। हाँ, जाओ बनाओ बनाओ। अरे तो के जे माछ जोरे भात खाए कनिका रुकिए जाइ छी, की भऽ गेलै? आई के बाद ही हमरा घरे कहियो नहीं आती देखबै। दोस्त छियौ। एनी सुनू ना। कते निमन दोस्ती निये। हाँ। कहलिए दोस्त एकटा बात हम पूछी के बिसरि गेली। कौन बात है? अपने अरवा चाउर के भात खाएब कि उसना चाउर के भात खाएब से बात? ये दोस्ती नहीं। हाँ। ये जो माछ है। हाँ। अरबे चाउर के बनाओ ना। अरबा? हाँ। हाँ दोस्त बैस। अरबा चाउर जल्दी सीज जाय छै, कनी कनी भूख लागल है ना। खियाबै की गदैया, तते निमन से दोस्त के खियाबै जे फेव रहते, मुंह ने झरका देबी। दोस्त यौ, आब की भेलै? दोस्त, एकटा और बात पूछऽ के रहि गेली हम। एक बारे बात पूछे के है? हाँ। जा तऽ कहू ना, कोन बात है? कहलिए दोस्त, अपने बासमती चाउर के भात खाइ छी कि कतरनी चाउर के, से कहाँ पूछलिए? बाप रे बाप, कते नीक दोस्ती नी। एक तऽ माछ आ ओहिमे कहै छै बासमती की कतरनी। दोस्ती नी, हाँ। बासमती के बना। बासमती के? ए, पूरा टोला गम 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 करते। ठीक है दोस्त। है ने? हाँ, बैसू आ, बैसू बैसू। बाप रे हम बाप। बनबै छी। बासमती चाउर के भात आ माछ, ई। मुंह जे बने है खाय ला दोसर के घर में फोकट के। यौ दोस्त, हैया नी सुनू। अरे दोस्ती नी, भूख लागल है, कते सुनबै छी? दोस्त, हमर याददाश्त कमजोर है, हम बिसरि जाइ छियै। की? कहलियै, अपने गैस पर के भात खाइ छी कि चूल्ही के आँच पर के भात खाइ छियै, से तऽ पुछबे नहि केलियै। हो बाऊ, गैस पके कि चूल्ही पके? अरे भूख लागल है, कथू पके बनाओ ना। ठीक। एना करू। हाँ। चूल्ही में टाइम लगे है, गैस पर बनाओ। गैस पर? हाँ। अयो दोस्त, बड़ी स्टैंडर्ड चॉइस है अहाँके, सब चीज रेडीमेड खोजै छी। नहि आ, बैसू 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 बैसू। यौ दोस्त, एकटा आरो बात पूछऽ के रहि गेल। अरे, आब कोन बात है पूछे के? कहलियै या, पसौआ भात बनी कि बैठौआ? धतोड़ी के, पसौआ की बैठौआ? अरे उठौआ बनाओ ना, उठौआ भात। दोस्त, दू रंग के भात हुई, एगो पसा के हुई, एगो बैठा के हुई है। ये दोस्तीनी, ये भूख से बुझाइए प्राण छूटल जाइए, कनी जल्दी बनाओ ना, बैठौआ बनाओ। बैठौआ? बैठौआ। बैठू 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 बैठू। बैठौआ जल्दी भऽ जाइ छै। भऽ जतै कि? हाँ। दोस्त छियौ। आब कथी कहै छी? यौ दोस्त, हम ई तऽ पूछी के रहि गेलियै, अपने के टोपिया में बना दू कि सिट्टी वाला कुकर में बना दू कि राइस कुकर में बना दू? कंफ्यूज भऽ गेली हम। अरे, अहाँ अपना मुँहे में बना दू, मुँह में जल्दी सीख जाए, बुझली कि नहीं? ओहिमे बना दू, ओहिमे बना दू, समय जाइए, भूख से बुझाइए प्राण छूटल जाइए। नहीं दोस्त, अहीं के पसंद ला पूछलियै। धतोड़ी के, हे छोड़ू ई भात के, ई भात में बड़ी टेंशन है दोस्ती नहीं। हाँ। हे, रोटी बनाओ। रोटी खबी दोस्त? अरे, रोटी या माछ शरीर में ताकत दे है। ठीक है। हैं? बैसू। हाँ। बैसू। आइ दोस्त खा के जती तऽ हम खिया के जाय देबी। भूख लागल है, जल्दी बनाओ, हाँ। दोस्त यौ, एकटा आरो बात पूछऽ के छला। कोन बात? दोस्त, चाउर के रोटी खायब कि गहूम के कि मकई के कि मड़ुआ के, कथी के खबै? ओ बाप, चाउर के कि गहूम के कि मरुआ के? अरे, माछ जोड़े गहूम के रोटी बनाओ। गहूम के? हाँ। हाँ। गहूम के रोटी जे खाई छी ना, हाँ। पखाना में दिक्कत नहीं हुई है, बुझली कि नहीं? अपने सब चीज के ख्याल रखे छी दोस्त। हाँ। बैसू बैसू बैसू। कनी जल्दी बनाओ, भूख लागल है। बनबै छी दोस्त। यौ दोस्त, फेर बिसरि गेलियै। अब की भेल? सुनू, कहलियै, पैकेट वाला आटा के रोटी बने कि मिल में पीसल गहूम के? रे, यहाँ कोन खेला लगेने छी? पैकेट वाला की मिले रे, कुछो के बनाओ ना। हमरा घरे सब सुविधा है दोस्त, ओहि ला हम गेस्ट के पहले पूछ ले छी। अरे, भूख से प्राण जा रहा है। दोस्ती नहीं। हाँ। पैकेट वाला बनाओ। पैकेट वाला? हाँ। हम बुझी छलिए दोस्त के पसंद के इनका स्टैंडर्ड है। हाँ, पैकेट वाला। हाँ बनाओ। पैकेट वाला के जल्दी बनाओ। बैठू। भूख से बुझा जना प्राण छूट गेले, जल्दी बनाओ। दोस्त यौ। रे आप की भेल? यौ दोस्त, हम सोच छी तवा पर बनी कि लोहिया में बनी रोटी? तावा पर बनी कि लोहिया में? हाँ। तावा पर नहीं बनाओ, अहाँ अपना बाबा पर बनाओ, बुझली? अब दोस्त अहाँ खिसिया अहाँ के हम रोटियो नहीं खाब। खिसिया गेली दोस्त। बुझली, अहाँ के हम रोटियो नहीं खाब। नहीं खबै? भूख से बुझा जना। ए दोस्ती ने एक कप चाह पिया दिया। चाह पीबी दोस्त? अरे सुनै छी चाहो से भूख मर जाइ है। हाँ हाँ हाँ। क्यों ना ई भूख के मार ले छी। एक कप चाह पिया दिया। पिया दोस्त, चाह पियाबे में कथी तुरंत बन जते। बन बैठ बन बैठ बैठ। चाय पी के चलि जाइ छी। मंगनी के खा खा के परिकल हवे ई। यौ दोस्त, कथी के चाह बनैये? पैकेट वाला दूध के कि भैंसी के दूध के? कुत्ता के दूध के। कुत्ता के दूध लिया आ वही के बनाओ आ अपने पी जाओ, बुझली? अब दोस्त अहाँ तऽ एते खिसिया गेली जे बीपी हाई भऽ गेल। कथी बीपी हाई भऽ गेलै? एगो चाह नहि अहाँ पियाबै छी, कोन ढंग के दोस्ती नहीं छी? आ दोस्त पीबै छी, बैस बैस। अब बैस बैस। भूख से बुझाइए जेना प्राण छूटल जाइए। रे बजर खसुआ, अखनी जे खाय ला दी एतनो भात आ माछ नहीं बचती, सब खा के चलि जात, हम भूखले रहब ते मेहनत कैलिया। यौ दोस्त, अपने चीनी वाला चाह पीबी कि बगैर चीनी वाला? चिकनी माटि वाला। चिकनी माटि ओहिमे घोरि दियौ आ औंट दियौ आ हमरा कल्ला पकड़ि के ढारि दियौ, बुझलियै? दोस्त कते के डायबिटीज रही पूछे पड़ी। हमरा नहीं है डायबिटीज, घूम घूम के खाइ छी, कहाँ से डायबिटीज एतै? अच्छा कथी के चाह पियब कहू? कथी के चाह होइए? रे चीनी वाला कि बगैर चीनी वाला? ही पर चीनी वाला बनाओ ना। ठीक है बैसू, चीनी वाला बैसू ना। त हाँ कहलिए दोस्त हम बिसरि जाइ छी, अहाँके कहलियै ने हमर याददाश्त कमजोर है, नहीं खिसियाओ। कहलिए अपने के चाह हम कथी में पियबे, कप में कि शीशा गिलास में? तू बाहर में जाओ, अहाँ के चाह चाह नहीं पियो, जाइ छी हम। ए, प्यासो लागल है, एक गिलास जल पिया दिया। हैं? हाँ ठंडा। हाँ दोस्त। ठंडा जल से पेट के आगि बुझा लेबे। ठीक है ठीक है ठीक है बैसू। लाओ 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 लाओ। दोस्त यौ, अपने भभकौआ कल के पानी पियब कि चप्पा कल के पानी? पोखरी के, जाहिमे महींस नहाय ही नहीं, तै पोखरी के। दोस्त लगे में है नदी, नदी के पानी पियाब अहाँ के। अरे भभकौआ कल में से लाओ ना। भभकौआ? हाँ। ठीक है बैसू। हाँ लाओ। बजर खसुआ कते थेथर है, गदैया गदैया। यौ दोस्त, पानि अपने कथी में पीबे, लोटा में कि गिलास में? अहाँ के टॉयलेट में मग नहीं है? वही मग में पिया दिया। टॉयलेट में के मग में पिया दिया, अहाँ के पानियो नहीं पियो। आइ के बाद अहाँ के दरवाजा पर आयत तो 10 जूता मारब। 10 जूता? हाँ। कथी के जूता से मारबे दोस्त, प्लास्टिक के कि चमड़ा के? अहाँ के दरवाजा पर थूकहू नहीं आय। गदैया जाइ छी हम। कथी खा के नहीं थूक फेकबी दोस्त, पान खा के कि पान पराग खा के? ओ बाबा, जाइ छी हम। यौ दोस्त, सुनू सुनू सुनू, ऐ सुनू ना। कथी सुनाय बा हमरा? घुम घुम के खाय में बड़ स्वाद दे है। वाह। छिछियै वाला। घर वाली के नहिरा में धैने है कमाई दुआरे। नहीं नहीं, बाप बेटी के बियाह करी ससुरा बसावला कि नहिरा में बसावला से कहू तो पहले अहाँ। एते सुंदर देह में हर हर्री बच्चर गिरल है। नहीं नहीं, कमाएब, बाल बच्चा के पढ़ाएब लिखाएब। नहीं नहीं, केहन मूर्ख चपाट जका बौआइत होते ममहारा में, आँय? से बुद्धि नहीं है। आ मुदा घुमि घुमि के चिकन चिकन चिकनोटा खाए वाला बुद्धि कते है। चलू बनल है माछ भात खीबै छी। नहीं खाब। खा लू। नहीं खाब। एक एगो पीस खा लू। हम समझ गेली बात, हमरा अहाँ पूरे आंखि खोल देली। अरे अब अपने कमाबे, घर वाली के आन के बाल बच्चा के आन के सब गोरा मिल के खबे। पढ़ाबी बाल बच्चा के से कहाँ कहलिए? अब पढ़ेबो करबे की? हाँ, अहाँ अपना जका बकलेल नहीं बनाबी, होशियार बना के लागे ओकरा शिक्षा दियो, बुझलिए? बुझ गेलिए। जाओ। नहीं न माने एक दिन नहीं मन लगी, सब दिन मार रहलिए, ओइ ला एहन दशा कैलिए।